खास करिकऽ जे अहाँ do as Roman डज, जैसा देश वैसा भेष, मतलब देश अनुसारके सोच आबै छै, लेकिन अहाँ ओहि चीजके एडॉप्ट कर लिए, मतलब जकर अट्रैक्शन पर रहै छै, जकर पकड़मे रहै छै, ओ पकड़ कऽ मतलब डिजिटल इन्फ्लुएंसर केना कऽ बनल जाय आओर एहि उमरमे ई चीज करैके लागि सोचलियै, ई अपने आपमे बहुत बड़ा कदम छियै। शुभकामना यऽ खास करि कऽ अहूँके, आओर अग्रिम आगामी आबैवला सफलता बहुत जल्दी अहाँके पास रहै, ई शुभकामना करै छी। आओर आइ एहि चैनलपर अपन थॉट राखि देलियै जे एकटा आउटडोर सेशनमे, एहिके लागि अहूँके बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद भाईजी अहूँ। खास करि कऽ आइके ई इंस्पिरेशनल टाइपके देखियौ, एहिठमा कोइ भी व्यक्ति बड़ा बड़ा बात नहि कहलकै, अपन जे लागल सपना छै, अपन जे लागल एकटा लक्ष्य छै, कहैके मतलब जे लक्ष्य बनेने छै ओकरा अहाँ सबके समक्ष प्रस्तुत करलक, जे दुईटा हस्ती कहि सकै छियै। हँ, अखन एहि दुईटाके नाम ओते बड़ा नहि छै, लेकिन संघर्ष छियै, कहावत छै एकटा बहुत बढ़िआँ, कोइ भी आदमी बिना संघर्ष के महान नहीं होइ छै, पत्थर पर भी जब तक ने चोट पड़ै छै तब तक ओ भगवान नहीं होइ छै। और ई व्यक्ति सब आइ चोट खा रहल छै, पत्थर के तरह चोट खा रहल छै, बहुते सारा डिफिकल्टीज छै, वही डिफिकल्टीज के सहि रहल छै और अहाँ सबके समक्ष अपन जोश जुनून वाला टारगेट राखि रहल छै। तऽ अहूँ अपन जीवनमे एहने टारगेट राखब, एहने बड़ा सोच राखब, एहने बड़ा सर्कल के साथ रहब और एहिना जीवनमे सफल होइत रहब। वीडियो नीक लागल हैत चैनल सब्सक्राइब करब और वीडियो के लाइक करके शेयर जरूर करब, और साथ साथे जे एक्टर के चैनल के बात करब एकदम, because यदि इंटरटेनमेंट से जुड़े ला चाहे छियै तऽ सरोज शॉर्ट फिल्म्स, जे कि देखियौ अगाड़ी अपन टारगेट के वही में लगा के राखि देने छै। सरोज शॉर्ट फिल्म्स अखन छोटका छोटका मूवी लए कऽ आबि रहल छै, बादमे बड़का पर्दा पर बड़का मूवी जरूर एतै, इस संकल्प के साथ अहाँ सबके समक्ष जुटल छै। बहुत बहुत धन्यवाद सब गोटाके।